बैठल छा खाना उना खैला कि नहीं? कहाँ खैली बाबू? नहीं खैला? तू बनती तब न खबै। तो बिलटौआ कथी करै छी, नहीं खाना बनल ह? दूर हमरा नहीं मालूम। मालूम है बाबू, हम बाहरे ठीक छलिए बुझला, कम से कम चैन से टाइम पर हमरा खाना पीना नाश्ता आ पढ़ाई मन से होइत रहलै। तोरा अपनो बना के खा लेवे के चाही नहीं? अब हमरा पढ़ से फुर्सत है, हमरा तो इहो जरूरी है ना। अइया अइलिए तऽ नहि हमरा टाइम पर खाने मिली है, नहि नाश्ते मिली, अभी तक हम चाइयो नहि छी पीने। की कहियो, बड समस्या है। समस्या तऽ है, समाधान करऽ चाहबह तब ने। केना समाधान होतऽ सेहो तऽ बुझबा नहि। केना समाधान, हमरा लए एगो उपाय है, करबा तब। कथी उपाय है? भैया के बियाह करा। बियाह? हाँ, कोनो बढ़िया लड़की देख के भैया के बियाह करा दऽ। तो घर में कम से कम एगो महिला रहती काम करला, तऽ एहि चीज खाय पिए के लागी तऽ दिक्कत नहीं रहती ना। से तऽ तू ठीके कहै छा, हमरो विचार होइ छल कि ओकर बियाह कऽ देती। सुना ना, न होइत तऽ एगो रिश्ता तऽ आयल रहै बीचमे, हमरा कहले रहै कि अपने बचबाके शादी करब, तऽ हम कहली होतै छोटका बौआसँ विचार करब तब कहब। ओकरो बियाह कऽ देबै ने तऽ घरमे एगो कनिया रहती तऽ बनतै समय पर, तब खाय पियब नहि। बुझबे करै छा, माय रहली तऽ एते समस्या न होइत रहै। महिला तऽ चाहबे करी घरमे नहि। आ खुशी आ कहाँ चल गेल है? बाजार गेल रहली। बाजार गेल है? देखो तऽ बौआ के भूख लागल है, ओही बेर से कहती घर में खाना नहीं बनल है, तू खाना बना के गेल तऽ नहीं होती है। धनिक लाल के भूख लागल है। भूख चाइयो नहीं पी लिया अभी तक। हमरा पहले आबि के बोलते ना, हम चलि गेली बाजार ताहि दुआरे। तऽ बाजार चल गेला नहीं? सब दिन कितना तू बाजार जाबा, कितना खाना बना। हम सब विचार कैली कि तोहर ई पाली बियाह करे के। हमर बियाह? हाँ। हाँ भैया हो। करबो कि ना तू बियाह से कहा? कहिला हमरा जिद करै छी, करा नहि दहो एकरो। तोरा केना देखा, अपना परंपरा से चलते आ रहल है कि पहले जेठ बेटा के बियाह करे के होइ छै तब छोट के होइ छै। कहिला नहि बुझै छहो तू? हो भैया, जेठ के रहिते छोट के कहियो बियाह कलकी से कहत कहीं? अरे तू कर ना, तोरा लागी हम छियो ने, तोरा संग छियो, कोई बोलते नहीं। बोला के बात नहीं है। अब एगो बात तो कहा था, कपड़ो तू ही खिंचबा, बर्तनो तू ही मजबा, खानो तू ही बनेबा, नहीं बढ़िया लगी है। अरे वो तो हमर माया हो ना, तोरा प्रति हमर माया है। हमरा माया करी छ? बहुत। भाई मानी छ? भाई वाला बात है तो भाई से बढ़ के छै। अब खराब लड़की से मान ले अगर बियाह हो गेलै तो हमर भाई के संग एना प्रेम नहीं रह देते हमर। हो। कथी सोचै छा तू? आय तू बियाह करबा कि नहीं करबा से कहा हमरा। तोरा सबके जै में मोन हुआ, जै में राजी खुशी हुआ, हम तैयार छी। तू जा कपड़ा लगावा चला। हमरा कैला कहै छै बाबू, धनिक लाल के लऽ ने जाओ, शहर टाउन में रहि के पढ़ल लिखल है। अब ओतऽ हम की बुझबै नहि बुझबै, तू सब जाके ओके कऽ देबहक तऽ ओके छै। से ही बिहान हमर गलती न लगैया कि लड़की देखे न गेलिया, बुझला? तू सब हमरा लागी खराब सोचबहक। देखो भैया, बियाह जब भऽ जेतौ ने तऽ घर के काम काज सब तोरा नहि करऽ पड़तौ। तो ठीक है, देखो। अच्छा ठीक है, हम सब जाइ छी, कुर्ता उर्ता धऽ देले छियो से खींच दिअ, बुझला? होते होते। होते ने? ठीक। अच्छा ठीक है, जा। अच्छा तू तैयारी छा नहीं? हाँ तैयारी तो छै। चला, उसना लाल न हो के? उसना लाल के घर से एगो रिश्ता आयल रहे, बुझला? हाँ हाँ हाँ। हाँ तो ओकरे घरे चले के है, चला अभी। हो बाबू। हाँ। खैनहु नहि छी। तो नहीं खैले छा ना तो चला ना, रास्ते पर खिया देबा, हमहूँ खा लेम। बुझ? चल। आय? चल। चला, शुभ काम में देरी नहीं करे के, बुझला नहीं? कते दूर है? ये तऽ कहले छलैया कतऽ है बौआ? कहलियै उसना लाल के घर कौन है? उसना लाल? हाँ। ढोलपुर वाली चाची। ओकर कन्या के नाम ढोलपुर वाली है? हाँ, उसना लाल के ना कोनो चिन्ही ज्यादा। ढोलपुर वाली के नाम से जानी है? हाँ। तो ओकर घर केने है? ये हमरे घर के बगल में है। तोहर घर ई पोल पोल लग ई पोल से दहिना जाए ना। हाँ। तो उहे घर है। ए पोल से दहिना, अच्छा ठीक है, चला ना। पोल से दहिना? हाँ दहिना, ये बुझाई था। हाँ चल। अच्छा चला, ये घर होय के चाही, एने तो घर न बुझाई छै नहीं। ये रास्ता कहाँ है? रास्ता है खत्म। हाँ ये घर होता। हल्ला कर न। उसना जी, उसना जी, कोनो घर में ना है। ए अपने छी आ कहलिए उसने जी के घर पर ले ने? हाँ उनके घर छी, अपने सबके। ए हम एगो सुना है कटैया जी वाला। हाँ हाँ हाँ, उहे हमरा कहले रहे कि वो निकर बचबी है शादी हाँ, करे के। हाँ, हाँ, हाँ। समाज पे ठेले रही तो हमरो लड़का छै की पहिने बैसु न, बैस के बात करल जाय। ओहि चलते ओहि चलते कहलिए कि अहूँ बैसु। बैसा बैसा, सब चीज ठीक है ना? हाँ सब चीज ठीक है, बड़ सुंदर। आ बउआ है अपने के न जानू? हाँ एगो बच्चा छै, एगो बेटा विदेश कमाइ छै। विदेश में छथिन? हाँ। ए कोनो बात नहीं। तो बियाह ई पाली करे के है बचिया के? हाँ ए पाली सोचे छियै बियाह कर लेबै, माथ पर का भार हटा। ए तो ठीक छै, हमरो बचवा के शादी करही के है। इएह बचवा छथिन? नहीं ई तो छोटका बचवा छै, ई बाहर पढ़ै छै। ए से जेठका बचवा है ना, वो अपना घरे छै, तो ओकरे बियाह करे के है। अच्छा ठीक छै, बैसू, हम कनि चाय पानी के व्यवस्था करै छी। अच्छा अच्छा अच्छा, नहीं कोनो बात। हो बाबू, लड़की पढ़ल कि नहीं से कहाँ पूछल? तो अते तब न पूछबै, इससे पहले यो पता लगलै तू अस्थिर रहा न। हम कते के बियाह करा देली, कते के बियाह देख ले छियै ना, एते अस्थिर अस्थिर काम होइ छै नहीं। हम कहियो आयल नहीं छियै एहन देखा सुनी ने। हाँ तो से तो सही बात है, तो अब देखबा नहीं अबै थी तो पूछ लेम है ना। खइलियै ये ढिमकिया? हाँ खा लेली। कनिया कहलियै हाँ बाहर में लड़की के देखै ले आयल छै, बुझला? ए ढिमकी के हाँ देखै ले आयल छै, कनि समझा बुझा दियौ आ कहलियौ कनि नीक से चाय बना दियौ, पानि तानि नहि दियौ, बुझला? चाय तानि कनि देखा दे जा। हाँ जाइ छी, जा कनिका समझा दै छी। हाँ समझा दे। ये ढिमकी हे एना जब रहै छी ने टेंशन के ओना नहि करबै, नीक से बजब के होते। अबै छी हम चाह बनैने, जाउ ना होगा ना, नीक से बजू ना। ये नीके से तो बजै छी, जाउ ना चाय बना के आउ ना। कथी हम एन्नी ओन्नी गेरे गेरे केकरो से बियाह कर लेबै? हम जेहन सोचने छी अपना मन में तेहन लड़का यदि नहीं होतै तो हम तो नहीं छी बियाह करे वाला। कहाँ अभी बाबू हो? तो तू अस्थिर रहा नहीं ना, एते होइ छै। एते देर कहूँ बैठलक आदमी? हो अबैत होतै नहीं, घर काज है के काज करैत होतै, अब अतै नहीं। तू हुल बुला जाइ छ लगले शादी बियाह में, तू कहियो देखली न छा। अब हमरा नहीं बढ़िया लगियो, वैसे बढ़िया तो घरे बैठ के हम पढ़ित रहती। तू बात बुझा न, अबैत होतै टेंशन न ला ना, एनाहिते होइ छै धीरे धीरे बात सब चीज बढ़लक आगाड़ू। एनाहिते तू पिटाइत रहै छा। हो बाबू। हाँ बुझाइ अबै। लड़का नहीं छै, लड़का के भाई के छोड़। तो लड़का के लानी एलै? लड़का नहीं आवेला मान लैया की कहलिए तू सब देख लेबा तो हम ओके हो जेबै, हम कऽ लेबै से बात कर कहलियो बचिया कि नाम की भेल तोहर? ढिमकी। आ बाबू के नाम तोहर कथी हौ? उसना लाल। उसना लाल। कै क्लास तक ले पढ़ले छा? हम मैट्रिक पढ़ने छी। मैट्रिक कैले छा? नहीं कहले लड़का कथी करे है? लड़का लड़का हमरा बड़ बहुत संपत्ति छै नहीं, तऽ लड़का अखुनता पढ़ लिख के आ घरे में काम काज करै छै। कते पढ़ने है लड़का? लड़का एल सी एल सी कैले है। आ कहलियै लड़का के जमीन जायदाद कते है? ई उ सब दुनू गोटा फाटियो लेतै नहि तैयो 10-10 बीघा पड़े वाला है मात्र। ए 10-10 बीघा दुनू कोई के? हाँ। आ बुढ़वा बुढ़िया के अलगे जीविका? जीविका के तो बातें छोड़ी, इतना धैली छी न पैसा, ई सब खाइते खाइते मर जते तैयो नोरियाए वाला, इतना धैली छी के। बड नीक, सबसे बढ़िया। हे भगवान, कते धन संपत्ति है एकरा। ओहि घर में जे हमर बियाह भऽ जेतै तऽ हम तऽ रानी बनि कऽ रहबै। आ 10 बीघा के जगह पर जे पूरे 20 बीघा हमर रहती तब तऽ हम आरो राज करतियै। अब तऽ कोनो न कोनो दिमाग के लगा के यह घर में बियाह करऽ पड़तै हमरा, आ 20 बीघा के मलकिनी बनऽ पड़तै, तब न जे आदमी सब हमरा पर उंगली उठबिही तकरा। है कथी सोचै छियै? नहीं तऽ कहू, ओते बात विचार भेला के बाद लड़की पसंद आयल? लड़की बड नीक छै, हमरा पसंद पड़ल लड़की। पड़ि गेल? हाँ। तो दान दहेज के बात कर दिए। दान दहेज के हमरा भगवान कोनो कमी देले है से? आय हमरा किछ कमी नहीं छै। हम भदैया सेठ एनाहिते नाम पड़ल छै। हम आदर्श बियाह करे ला चाहै छी, आदर्श, बिना तिलक दहेज के। हम उ समय नहीं पड़े वाला छी। हमरा सुंदर कन्या भेट गेलै नहीं, हमरा बौआ के उहे बहुत भ गेलै। से तो है, अहाँ सन सन सोच वाला जे मिल जेती ने तो कोनो बेटी वाला के टेंशन नहीं रहते। चलू ठीक, ले जाओ, ले जाओ बौआ के ले जाओ, माय के पठा दै छी। हाँ, प्रणाम प्रणाम। केना बुझाइ छौ? केना बुझाइ छौ? न बढ़िया है। ठीक है ना? हाँ ठीक है। अच्छा बाद में नहीं हमर दोस्त दिहा, बुझला नहीं? नहीं। से हर से देखला, आगुए में देख लेला। माय बात पूरा फाइनल भऽ गेल, दान दहेज नहीं लेलकै या। ओ भगवान, हमरा यहाँ सब चीज तऽ नीक भेल। हाँ, अहाँके नहीं जाय देलियै कैला से पता है बात करऽ लागे नहीं, लोग सब कहैत रही कि विधवा सब जाइत रही नहीं तऽ अशुभ भऽ जाइत रही। हो कनिया, हमर बात छोड़ा, हमरा एहन पुतोह देलकै, लक्ष्मी पुतोह, हमर बात छोड़ा। हम कनि जाइ छी, कनि पूजा कऽ के अबै छी। जाइ छी। बैसू बैसू।